कहियो नहीं छोड़तो। नहीं छोड़तै। घरे। त देरी कोन बात के भाई, चल। जय भी। हाँ, चल चल। ओ मठियाय नमः, ओ मठियाय नमः। बाप रे बाप, यो बहुत दिन के बाद अलिया। 12 साल से तपस्या करी छलिए, अब आठी बाबा में एते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिए। आब कतौ नहीं जबै, अपना कुटी में लिए विश्राम कर छियै आ जे भक्तजन सब अतै तकरा सबके कल्याण करबै। हे ओम मठियाय नमः। आना कते दूर है बाबा के कुटी? ओम मठियाय नमः। गोर लगे छी बाबा। कल्याण हो बालक, कल्याण हो। गोर लागे छियै बाबा। बालक रे, तोरा तो चिल्ली है, तू मनुख के बच्चा छे। हाँ। मुदा ई बेंग के बच्चा के है रे? हे बाबा। हाँ। बेग नहीं कहा, हम मनुख के बच्चा छियै। अच्छा, तो मनुख के बच्चा छी। हाँ। हे राम हे राम, घोर कलयुग। देखियो आब मानव सब बेंग के बच्चा, बेंग मछली के बच्चा कथी कथी पैदा करऽ लगले। अच्छा है, तू कनिका दूरे रह, दूरे रह। कहलू हाँ। तोरा कौन समस्या पड़ गेलू कैला अइले हमर दरबार में? हमरा कोनो समस्या न है। तब ओकरे समस्या है। हे, हे, ओकरा कौन समस्या रहतै? ई तऽ खुद एकरा समस्या बुझा रहल हौ। आय हो बाबा। हाँ। कि हम छोट छियै तऽ हमरा समस्या नहीं हेतै। रे आजकल समस्या केकरा न है, सबके समस्या सब रंग होय है। तू कहबे तब न बुझबा। बाबा। हाँ। तोर एते बड़का नाम सुनने छियै। हाँ। काहे ने बड़का ई अंतर्यामी छ। अरे सत्य छै। हमरा देख के नहीं पता चले हा कौन समस्या है ते। ए मतलब तू आठी बाबा के जमाबै छै? नहीं बाबा। आठी बाबा के परीक्षा लै छै? नहीं बाबा। रे मूर्ख बालक। हाँ बाबा। रे तोर प्रचलन कुंडली उतार देबो। उतार के देख न बाबा। तोहर चेहरा के हाव भाव से पता चली है हाँ। कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात कला बाबा। मुदा समस्या में ई समस्या है हाँ। कि उ लड़की तोरा भाव नहीं दे। उहे तो दिक्कत है। हो बाबा। हाँ। केना भाव देते, इहे चुटी लेखा आ उहे पहाड़ लेखा। ए मूर्ख बालक रे, आठी बाबा के दरबार है और हर एक समस्या के निवारण होय है। तू चिंता नहीं कर बालक। रे एहन मोहनी मंत्र मारबो। हाँ। एहन मोहनी मंत्र मारबो हाँ। कि हमेशा के लिए उ लड़की तोहर भ जेतौ। उहे तो चाही कि हमर भ जाए। बस एहिमे कनिका मनिका खर्च करऽ पड़तौ। खर्च के की बात कर छा बाबा? हाँ। ओकरा लागी त हम अपन जान भी देला तैयार छी। हे आशिक है। हाँ बाबा। प्रेमी है। हाँ बाबा। गधा पागल। हाँ बाबा। रे जाने दो देबे। हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से करबे। रे जिंदा रहबे तब ना। जा रहबै की? देख उहो रुपैया हाँ। हम नहीं लै छियै। बाबा के पहुले देता। रे मूर्ख बालक। रे बाबा अभी बाल ब्रह्मचारी है। गलती भगवे बाबा, माफ कर। मोहनी मंदिर लेबे कि नहीं? हाँ। रुपैया निकाल। ठीक है। केना मजाक करै छी? बालक हाँ। ले ई मोहनी मंत्र। हाँ। केहुना कह के तो अपना प्रेमिका के खिया दे। हाँ। जहाँ एक बेर खेल गो। हाँ। बुझी हमेशा के लागी उ तोहर भर। भ जेतै। हाँ। ठीक है। ला बाबा। गोर लागै छी। कल्याण हो कल्याण। आठी बाबा की जय हो जय हो जय हो। केना हो भाई साहब? हो तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? केकरा सबके प्रेम में समस्या हो? हाथ उठावता। अच्छा चिंता नहीं कर, हो सबके जोड़ी लगा देबो। खाली हमर मोबाइल नंबर लिखला 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव हर शिव शंकर मुरारी। आइडिया आइडिया, हाँ आबि गेलै आइडिया। जब जे कोनो मुसीबत जब पड़े है तो गधो के बाप बनबो पड़े। ई तो हमर भाई और के खेल है। मनसा दीदी के है? के हम छियै गे। गई दैया। मनसा दीदी। गई my गई, अरे पिफी तू? हाँ। कथी कहलहिया? दीदी। दीदी? हाँ। गई my गई, गई आई के सब चांद हुई गेलैया। चांद के छोड़ दीवाना आयत। कथी? काली आई कोन दिन है? अरे पिफी। हाँ। अरे बड़ खुश बुझाइ छै। हाँ, आई बड़े खुश छियै। तोहर बियाह फिक्स भ गेला? करते तब न फिक्स होतै। कथी? नहीं सुन ना, आई ना हमर बर्थडे ते तोर तोरा मिठाई खिबै ला आइलिएगा। तोहर बर्थडे है? हाँ। हैप्पी बर्थडे पिफी भाई। Thank you दीदी। सुन ना, तोरा लागी मात्रे हो हबर हबर खा ले। हमर माय तो नहीं देखलक। नहीं देखलक हो ताले हम तकै छु। गे केकरा से बतियाइ छै बेटी? क्या हो गई? खा लेना। गई गई दैया रे रे छाड़ा रे, क्या छै हटता रे अमर की बाला। अरे तो हमरा घर में कथी पड़ै छै? कथी पड़ै छै तो? के? गैया ओकरा नहीं मारही ना। कैला गए? गैया ओकर जन्मदिन है। आइ जन्मदिन है? हाँ। तब मातार के कहे है आइ एक दिन में मरण दिन मना लेते। कैला? तो ये ले कैला से पहले। काकी। हाँ। जे बात से हम क्लियर कर दै छियै। रे कोन क्लियर करबे कर ना? तू के छी हमर? हम कैला कहिए, तो ही कहना। आगे गे हमर बेटी के कहला जे होय वाली बहू है, तब तो ई हमरो कह दे जे तू हमर डार्लिंग छे। तोरा मुंह से सुना चाहे छियै जे हम के छी, बोल। के तू भेला हमर काकी, त काकी के बेटी के भेलै? दीदी। अरे बेटा। हाँ। अरे ठेहुना में दिमाग छलौ, घुसे के मगज ने चलि एलौ रा। हाँ याद गेल। पढ़ी बा कहीं के काकी के बेटी बहिन हुई। हाँ। तो एहन बुद्धि तोरा कथी है के बर्थडे है? हाँ। ले बर्थडे दिन में देख बेटा, साँझ के हेरायल आदमी भोर ने वापस अबै है कि ना? हाँ। ओकरा हेरायल नहीं कहै है, बुद्धि कर, जुग जुग जीबू, गोर लागो। Happy birthday. सुन ना। की? आई पिफी के बर्थडे छलैया त मिठाई लके आइल है। ए मिठाई। हाँ। चल खुश रहू बढ़िया। ला नजर उतार देला। कथी करै छी? नजर उतारे छियै बौआ रे। ओइ के काकी, ओइ में के नजर लगा देले है त तू नजर उतारै छी? बौआ रे, नजर सबके आइ काल्हि देखै छी केहन केहन जमाना आयल, अपना धिया पुता के ओना नहि खाइ दै छी। केकरो नजर लागि सकैया। के? हाँ। हमरा कोई नहीं देखलक हैगा, हम घरे से डायरेक्ट गेले मिठाई दुकान पर, मिठाई चखलिए, हाथ में लेलिए आ सीधा आइलिए तोरा घरे मनसा के देलिए। के नजर लगा देते? आ मिठाई जे जोखल कौआ से गाय छलौ कि भैंसी? आदमी छलै। त बस ओकरा नजर लागल होतै। नजर केकरो भऽ सकैया, बुझल कि ना? हाँ ला कनिका पहिले हम खा लै छियै तब तो खइहे। कथी? पहिलका हम खा लै छियै तब ओ खेतै। कथी ला एना करै? हे गई काकी गे, गई मिठाई हाथ रख गे। रे बौआ रे, एना कैला करै छै रुदल के जनमल जाका? जेना रुदल कहैत रहै है मोरंग वाली, तेना तो काकी कहै छै रे। हे काकी। ओते डर कैला होइ हो? पूरा वो खाइ है ने, पूरा वो खाइ है, हम तऽ एतबे हे गई ओतनो नहीं खगे कोन लगै छियै? गे बौआ गई, हमरा बुझाइ ना जहर तो ने मिलै ने है गए। ओ बाबा के